ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले, मोहम्मद के दर पे चला जा सवाली। कोने गेलिए ये कनिया? एला ने कुर्सी झड़ा लगाल गो। सब कहै छै अपने रहना सब दुनिया में। की भेल? कथी लए हल्ला करै छियै? चलि गेलियै? झड़ा लगले, कुर्सी लाना। झाड़ा लगलै। जहिया से एकरा टांग टूटल छै ने, तहिया से तबाह तबाह करि देने। घड़ी एकरा झाड़ा लगै छै तऽ घड़ी की होइ छै, घड़ी की होइ छै एकरा। झाड़ा नहीं पीबा? जम टॉयलेट नहीं है जाल। टॉयलेट लाना और कुर्सी लाना। कुर्सी लाना, कुर्सी लाना करै छै। रुक ने, तबाह तबाह एकदम से उठा देना छै की एकदम से। 24 घंटा एकर करै मने रही नो अथी नोरपन। घर वाला के सेवा करबी तऽ नीक है देबै जनम में गे। यहाँ कते झड़ा लगैया ने, खेबे ने करू। आइ दिन से हम खेनाइए यहाँ के बंद कर दै छी, बुझलियै ने? देखी रे, सिक्का सामने छौ। फोन सिके साकनी गेलियै। एगो बाप, एगो बाप का डरी। हे, और हम पटक देबै कहै एकरा। छै सिक्का सामने छै तऽ कहै छै हँ। ई कनि घुसका ना गे, बीच में नहीं पड़लै। ओए भूर का, ओए भूर का सेम टू सेम मिलवाक चाही ने गे। एगो लिअ उसको। राणा, अरे बा। भेल? र। आ भेल? र, एकटा सिगरेट ने नहीं आना। सिगरेट कथी करबै सिगरेट? पीबै तब हेतै। ओ कपार हमर फूटि गेल छै। और केना के फुटलो कपार? ओहिनाहे धरा फिरू। ओना नहि हेतै गो। तहन एक बेर मन चटर पटर यै। करैया। अहाँ नहि खेबै तऽ नहि हैत, नहि खेबै तऽ झरो नहि हैत। आइ काल्हि कहै छै बथुआ साग आ लाफा साग होइ छै। बाप रे, हमरा तऽ मन एते खाइ, एते खाइ। मरचाइ तरुआ जे तऽ ओहिमे कए दै छी तब तऽ हमरा मन सर पेट ली गो। आ हो गई छै दिनमे 5-6 दाबि के जात हमेशा ओ टॉयलेट लऽ जाय अहाँके। हे गाय वाली, दवाइ आरू जे खाइ छियौ ने, सबटा भोटी कर छोड़ि देने छै भीतरीमे। खाइ छियै हर्रा। मारैत रहो तऽ सिगरेट नहि मिलत, ओते हराक मिल करू। रे, तरमे देबेला लानिये। नहि छै। माइयो छै अंगनामे। ई मौगी हमरा टेरबे न करे जे गो। की भेलो? कथी लए क्या क्या करै छी? कुर्सी पर के बैठा देलका तर में के, उ डाली कहाँ दै छै? तोहर नगदन एते के करतौ? हैं, के तोहर टहल करतौ? दिन लगुआ नहि तऽ ई दिन लगुआ सबके खा गेलै। अंगनामे सब चीजके खा गेलै। एकटा दुआरिमे गाय रहै, सेहो बिक गेल। माल जाल तोरे पाछा सब कोइ रहतै, कठौती देतौ, कुर्सी देतौ, आ एतेक जे छै काम से के करतै के? लगल जाइ छै, हम भुइये में कर देबो। ला ने डाली गे। आ के दै भुइयेमे? खायमे केहन छी? खायमे 4 बेरके जे खाइ छी, ओ कहै छी जे हमरा टांगमे दिक्कत यऽ, टांग टूटल यऽ, एकर कमे खाय। मैगी। आइ राति में खुदी के रोटी आ बैगन के चटनी खा दिया। ए खैया आ दिन राति फुचुंगा छोड़ गया। करतौ के सफा? के करतौ? खुदी रोटी आ बैगन चटनी खलखला फुचुंगा छोड़ैया ढर छै। कते दिन लगन नहीं खेलिए गे, जहिया से टांग टूटले तहिया से नहीं खेलिए। टांग जब छूटतो, अपना से लड़ा लगिया ना, तब खाया खुदी के रोटी आ बैगन के चटनी। अखन तोरा झाड़ा के मैदान के बड़ा मुश्किल समस्या छौ। कथी भेलै? भैया, खुदी के रोटी आ बैगन के चटनी खेते। खुदी का रोटी बैगन का चटनी कहना लो छै ना, डॉक्टर खाइ की? बाप पुता का गाड़ी में एकदम भैया, रिपोर्ट ये ला। चली जो। की कहल रे? की कहतै? ये ले के छोड़ा कते ला के ये ले ना देखी। हल्के जे छै ने हड्डी हल्के हल्का मात्रे चनखल छै, बुझला? नहीं खोल दे रे। अखनी केना खोलतै? अगो बाप। अखनी 1.5 महीना कहना छै डॉक्टर जे बैंडेज रहतै। आ झाड़ा फिरे वाला कोनो तरीका नहीं कहल को? कुर्सीए पे फिरे कहल को। तऽ कतऽ फिर भऽ? हेतऽ टॉयलेट में जाके एना करके झाड़ा फिरल हेतऽ तोरा बता है छोट कनियो टांग ठीक स्टील छै नहि काटते रे या नहि देखै छ स्टील लगेना छै एक डेढ़ महीना हेतै तब ज्वाइंट हेतै करे कते टूटल छै रे एक महीना भेलै से एगो तुरंते निकालि देतै लोक के 6 महीना में निकालै छै अरे ई छै स्टील रे ई हाँ ई तार छियै ई स्टील वाला एगो नट फालतू से कसना छै गो दिन लगवा के अखनी ठीक हेतै देखी पहिने विपैत लेतो कपार पर तऽ केना हेतौ सब चीज ई नाश कए देलकौ कथी नहि ने ली रे कथी कथी पेन आ पेंट जे होते रह सब ओहिमे झाड़ा फिर के खराब कर देलक हाँ तीन टा में ओहिना फिर के राखल छै साफ नहि छौ तोरा बता क्याल की हमरा भभक लगैया वैष्णो भभक लागै छै जो हॉस्पिटल के दौड़ के तोरो नौकर भए गेलियो एकरा काल्हि खिना एहिठिन से पेंट के काटि दिए अधे पिनते अधे पिनते कएटा पेंट काटतो अये लाओ ने डाली ये नहीं नहीं डाली ये डाली कथी करबह एहन तोहर? काम के केली तू कजला ते गाड़ी गाड़ी चलेली ने झाड़ा पीने वाला नहीं दैये तखनी आ डोल रहै से की भेलै केहन गेली भौजी से पूछी तऽ जो रख दे सब अंगना केना गेलियै भौजी ये ओ तोरी के झाड़ा लागल छै तोरा तखनी जे झाड़ा कोई ने फिरेल क हे भगवान एहन ये दुनिया में ककरो नहीं ककरो छै यार ककरो न दिह ककरो न दिह भगवान दुख अहाँ देलक सुनू ने दू तीन टा पेंट घर में गंदा के एहि पेंट में कने दूर से ने आते दूर से काटि दियौ पेंट में काटि देतै ताहि से भए जेतै तऽ पेंट में नहि हो जेतै ने आब तऽ जे समस्या भए गेलै ओकरा सुधार करबै मुँह चमका लै छियै अपना समांग नहीं रहता तो बहरियो ना बेटो ना माइयो ना भाइयो ना गो बहुरियो न मैयो न भैयो न हो की कर देता भैया बहुरिया झाड़ा फिर देता तोरा खातिर हैं तोरा दुख छ तुहे सहब लेकिन तो घर नहीं पा देलकै ये फूट गेल छै बाल्टीन सब चीज तऽ गंदा करके राखि देने छै तऽ कथी दा आब घर में नहीं छ बाल्टी अरे तार में का दही हले भैया देख ले लगल नीक हेतै अरे अरे दालि दालि नहि। पकबै पकबै छलियै ओहिमे ये पागल भऽ गेल छै सब घर में एकरा चलतब से ये काका ई टांग के दिमाग टूटलै। ककरो नहीं रहा जाना चाहिए एक ठिना सबका दिमाग एकदम टेंशन तोरा दिमाग नहीं छौ ई हंडी लए गेली हंडी में झाड़ा फिरता उ। कहलिए कान पकड़ के फेंके में नीक हेतै ने सब घर में पागल भऽ गेल छै हाथ में एना के झाड़ा फिरा ले एना करके फेंक दिया छोट में फिरबै चली ना आब दे हाथ दे हेतै। हेतै ना आब दिमाग हंडी दा खराब राखियो करि जाओ कऽ हंडी राखि राखियो जाओ हंडी का ये लौका कीन देबो दे ई फेंके ले नीक हेतै अरे घर निपा हम्मा तोरा देलियै सब गोड़ा के बोलाइए क्यों ना छोड़ दे घर जाए हम निपा मर दे। जेबै देखी गिरतै। हम कहीं चला जेबै हेतै हेतै देखी, आ, ए, की लागल छै पैसा मर जेबै ए, देखी, कुर्सियो तोड़तै मर जेबै अरे तोरा तो सब तो कर पेट में तू क्या ना करे छी मिर्गी उठल छौ तब तोड़ लेली मोटरसाइकिल को सब के देखबै छी अंगना में ओरा डाली उड़बै छै कोई लोटा लगाबै कोई बाटी लगाबै कोई छिपा लगाबै जे इएह करनी पकड़ टांग टूटलै इएह चमकलै पर जमबै छ आ चल हमरा टॉयलेट में जाए आबै ए ने ने जाउ ने ने चल चल टॉयलेट में कतऽ लए कऽ जाइ छियै आँय, आब फेर ओहिमे जखम पड़तै बैठतै तऽ फेर दबाइ 3-3 लाख रुपया खर्चा भऽ गेलै आँय, आओर 10 लाख रुपया खर्चा करबै चल आराम से देलकै 3 लाख के चक्कर में के देलकै बैसाखी कतऽ राखली कर दही ना कोना छै क्या ने गेली हैया जइयै नहि लए कऽ रिपोर्ट राख। डॉक्टर फेर कहलकै आबै लए तीन तीन आदमी चार चार आदमी बकलेल हाक ई की छै? छोड़ि दही ई देलक दै छौ, चोट आरे अरे तू कहिया मर भी गए हमे मर जतियो तऽ तोर और हाल गति करतियो ले चल चल ले ने मोटरसाइकिल आबै छै ने रिपोर्ट नीक से राखि दिया हराइया ने फेर जाय पड़तै नांगरे भए गेलै की करबै दिमाग हमर एक टीन नहि छै आब एकरा टांग सोझ हेतै की नहि हेतै हमरो दिमाग हरा दै ई हमरा बकलेलहा से एकटा हे छड़ा जे छलै एकटा ओ हीरो छड़ा आबै हमरा अंगना चल रामलाल भैया गो चढ़बै भो जका एकदम उड़ा दे कतऽ गिरता नहि